बाबू, बाबू, गोर लगै छियै। नीके रह बौआ, कतऽ चललै? बाबू, हम पंजाब जा रहलियै हँ। कथी लए जाइ छै? केहन गाँवमे रहै छलै तऽ टाइम टेबुल हर चीज कनि देखभाल करै छलियै, नीक लागै छलै। बाबू, घर पर रहै से हमरा फायदा है? आँय, ओनाहितो तू बीमार पड़ल छ, दबाइ बीरामे रुपया पैसा खर्चा होइ है, घरके स्थिति से खराब है का, तऽ बाहर नहि जेबै कमाए लए, दूगो पैसा कतऽ से एतै? फेर तोरा इलाजमे पाइ कौड़ी कतऽ से एतै? ताहि दुआरे मजबूरन हमरा जाय पड़ै है का। चलि जेबी तब कहाँ एते सेवा हेतै बौआ? राति बिराति तोरा करै छली, जाइ चलि जेबै, के जेतै? आब तू ही कह, एतऽ जे रहबै तऽ कथीके फायदा? एको रुपैआके आमदनी होतै? गाँव घरके लोक सब जा रहल हन, उएह संगसोरमे जा रहल यऽ, किछु पैसा भऽ जेतै ने, ताहि दुआरे पंजाब जाइ छियै। एहिसँ नीक हमरा मरैए दिए, एहिसँ नीक। नहि नहि बाबू, एहन बात किया तू कहै छह? आँय, मरतै तोहर दुश्मन, तू किया मरबह? अथी तऽ रहिया, टाइम पर तोहर देखभाल तोहर पुतहु करतह। सुनै छियै? हाँ। बाबूके जे है समय पर पंथ पानी अहाँ देल करबै, दबाइ बीरो देल करबै, बुझलहुँ? आ हम जे है समय पर पैसा भेजल करब। कहलहुँ कि पहुँचब तऽ फोन तोन करैत रहब आओर टाइमसँ खाना पीना खायब, आ जे बना देली है कचौड़ी भुजिया से ट्रेनमे खा लेब ध्यानसँ। ऐसन नहि कि भूलि जायब, जेना घर पर भूलि जाइ छियै खेनाइ पिनाइमे। ठीक छै। ठीक छै। ठीक छै, हम चलै छी, बड़ लेट भऽ गेल। चलू बाबूजी। ओ कनिया। कहलियन, आब तऽ हिनकर बेटा चलि गेलन ना, तऽ हिनका टाइम से खाना पीना बनावे पड़तै ना। तऽ देबै ने कनिया टाइम टेबुल? टाइम से खाना पीना बना के हिनका जहर पिला के मारि देबन। ई की बाजै छी कनिया? ई की बाजि रहल छी? चुपचाप से रहो। कहाँ दू टाइम से खाना पीना बना के दै छी। की पुतहुआ बजलै से नहि के बेटा गेलै बाहर, आई के सट बाजै हमरा पर। हे भगवान, एहि स्थिति उठा ले हमरा। यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। हौ दैबा, हौ दैबा, एहि बेर हमरा बुझाइए धान नहि हेतै, नहि हेतै। देखा तऽ रौदी कऽ देलकै भगवान, रौदी। आँय, ओना कऽ कऽ किसान सब पटा पटा के रोपलकै धान, कहलकै पानि हेबे करतै, हेबे करतै, रोपि दै छी। आँय, आ से देखक, से देखक, ददारि फाटि रहल छै सब खेतमे, सब खेतमे ददारि फाटि रहल छै। पानिए नहि होइ हइ तऽ की हेतै धान, की हेतै? ई एहि महीनामे तऽ लोक एकदम पानि तऽ एकदम ठौनाके ठौना रहै छलै, आ लेकिन देखा केहन उजरी भऽ गेलै, केहन रौदी भऽ गेलै जे एहि महीना पानि लए कऽ अकाल पड़ि रहल छै। धान सब सुखा रहल छै पानिके बिना। आँय बुझल, हर साल अगर एना हेतै तऽ गरीब आदमी केना जीतै, नहि जीतै से नहि कहि। आँय, अरे पाइ कौड़ी वाला तऽ खरीदो के खा लेतै, लेकिन गरीब आदमी तऽ आश्रित रहै कन किसानिए पर, आश्रित रहै खेते पर। आँय, जे खेतमे का उपजा आयत सालो भरि बैठ के खायब। आ से देखब की करतै किसानो सब, की करतै? अपना भरि तऽ चाहै है कन रोपि देबै तऽ हेबे करतै पानि। आ से देख, एक भोर से धान कमा रहल छी। लू ने पानि। केम्हर छियै? या छियै। लाउ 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 लाउ, एम्हरे आ, एम्हरे जाउ, ये लाउ। हाँ। ओ खाना पीना बनलै कि नहि? हाँ, खाना बना लेलियै। बुझियौ, लाउ। पीऊ बढ़िया। कमा लेलियै, ओतऽ तली कमा लेलियै ताले। कते बड्डे खर है ये। कते खर। बड्डे खर है, देखै नहि छियै? ससुरा नहि दे, बाप रे बाप। धान सबके बियान की करतै? धान सब खरे चापि देने है। तो खरे चलू ना आब घर पर खाना खा ले। चलब। हाँ हाँ चलबे करब। हाँ। चलू। चल। चलू आब हेतै तऽ बेरिया में आबि के। हाँ आ धूप कते भऽ गेलै जेना भेलै मुँहे पर लगै सारे धूप। अपसियात भऽ जाइ छी अकेला कमाइ छी। अहाँ कहै छी यो जन लगा लू पैसा कौड़ी दऽ देबै अहाँ की हेतै एते टाका कोना के हम अकेले कमा लेब। जनो सब कहै कन खेत में पानि लागल रह तब ने हम कमा देब। आँय आ जन सबके दै छियै तऽ उजाड़ि उजाड़ि के हवा छोड़ि दै है ऊपरे में। आइ काल्हि के जनो आर सुकुमार है बडे बड़ सुकुमार। पानि अगर लागल रहितै तऽ दबाइए छिड़कि दैतियै। हाँ, ताकि सबटा खर गलि जैतै। ये कनिया हो गो ये कनिया हो गो। है हिनकर दिमाग खराब भ गेल हां हां यहाँ लाज शरम नहि होइ छनि हिनका हां पुतहु के ऐसे ऐसे बात बोलै छथिन हिनका काओ के दिए हां सब कुछ हम की करबै कथी छै कथी छै हां हिनकर बाबू के कर्जा खेले छी हां बेटा हिनकर छोड़ के कथी लए गेलन हन हां कनिया हिनकर बेलपन करेला। कनिया की करबै तऽ नहि करबै तऽ की करबै कनिया नहि बेटा करबै। छलै तऽ बड नीक करै छलै आ बेटा चलि गेलै तब अथी करै छै। कहियो एहि दुआरे करै छलियै हँ कि हिनकर बेटा के डर मानै छलियै आ हमरा कोनो चीज के डर नहि यऽ बुझलखिन ना। बना के खियाबै छै ओहे सबसे बड़का बात बुझथिन। कहाँ दिन हिनका हगैया मुतैया सबटा हुनकर बच्चा नहि खसा दो। उठ उठ निकल जा निकल बाबा पूरा दीदी एना किया करै छी अहाँ जा हरसान खली लेखा हाँ? दिमाग उमाग नहीं है अहाँके? अहाँ पंचायती करे ला आइली है? पंचायती करे के आँय? कोन बात है एहिमे? अपना घर में पंचायती करूँगा हमरा घर अंगना में नहीं आयल करू पंचायती करे ला। हमर ससुर है हम मारबे करबै पिटबे करबै अहाँ के कोन दरकार? आइये केना ने बजबैये भाई जाइत रहलखिन बाहर तऽ हमरा कहलकै रास्ता में कनिया कनका घर जाके बुढ़बा के देखैत रहबै तऽ किया ने बजबै? बुढ़बा के देखे ला कहलक तऽ बुढ़बा के ला जाओ अपना हिया आ पंच बना के देबै। ज्यादा एला के पंचायती करे ला कहाँ दे अपना घर में सुलझबे ने करे आ दोसरा के घर सुलझाबे ला एला के। एना नहीं बाजू ई जे कोठा सोफा जे देखै छियै महारानी जे बनल छियै ई केकर जथा जमीन है हिनकरे है। अभी तोरा तक पर से कनिया देखियौ तोरा ने, पर कते उड़ै आइ छै। केकरा से पर कहै साई केकर है हिनकरे बेटा है ने तऽ तोर साई बनल। ए ज्यादा पंचायती करी त ठोटी पर हाथ धऽ के भगाए घर से। ठोटी पर हाथ धऽ के केना देबै भगबैया? नीक बात कहतै तऽ अहाँ ठोटी पर हाथ धऽ के नीक बात कहत हमरा कहैया। बूढ़ सुनै तऽ अहाँ देह नहि करबै। एतऽ से अहाँ निकलू निकलू एतऽ से हे जा एहो जा जा एतऽ से जा। दिमाग के खराब कैले है। दरे का से ओ मुंह समझलियै तब ओ नहि समझै छै। चलो हमरे घरे रहथिन चलो। हाँ हाँ ले जाना के अपने घर रखिए। आ घरे हम जेबै तऽ ओ तो जाके मारि कऽ लेता है साथे। हाँ हम तऽ कथी कहमा जाइथिन बेमार पड़ल छथिन कहमा भटकथिन जाके आँ? जा मोने तो आके एक दिन खिया देबी दू दिन खिया देबी तेसर दिन में फेर हमरे घर रहबै। कहै छै ओहि कहला मे ने बूढ़ सूढ़ रहै छै ने तऽ देहरी पर रहै छै बैठल नीक लगै छै अगना घर। हमरा सबके सास ससुर नहि तऽ नहि नीक लगैया अगना घर में। हाँ हाँ ले यहाँ के है ले जा ससुर के रखब पंथ बना बना के देब जा जा। चलो ना हमरा घर रहथिन। नहीं कनिया जतऽ मोन आयत ततऽ चलि जायब कटि मरि जायब अपन। कैला कटि मरि जाइथिन? चलो तऽ हमरा घर बना के देबन दुनू साँझ खैथिन आ रहथिन। नहि एतै तऽ जायब बेटिए तऽ चलि जायब हम अपन। बेटी ना ओतै जैथुन? हँ सब दिन के लेके ओतै रहब ओतऽ बार कहियो नहि आयब। के दाई के दाई दुइये आदमी में तते ने बर्तन भऽ जाइ है आ खा पी लेलियै बर्तन भरा मजे कर रहल कते बर्तन भरा ले देखऽ ने बाप ये सुनै छियै सुतले रहबै कनि माथा लगा के देखियौ ने माल जाल के हमरा तऽ तते बर्तन ढेरी ढुका भऽ गेल है ने यै उठू ने सब काम हमरा करू कनि बथाना पर जाउ ने देखियौ ने माल जाल और के। थकान बहुते है जे करे काल आराम कऽ लै छी तब जेबै। अच्छा ठीक छै आराम करू हम बर्तन कल पर राखि दै छी। बाबू कतऽ करै हाल में अब हमरा आबऽ। ये सुनू ना सुनै छी यो देखियौ ने बाबू गेट पर बैस के कानै छलै यो बाबू कुर्सी दै छै रुको। बाबूजी बाबूजी ला बैसो। की भेलो बाबू तोरा हैं? आबू तो आबू तो बैसू गोर लगै छी। नीके नवान कान किया रहल छथिन? की आँय? कह की भेलनि? किया एहन वेशभूषा में एलखिन? बेटा चलि गेलै बाहर। हाँ। आ तहिया से बाबा पुतहुआ होइ के खाय तैला नहि दैया किछु। हे भगवान त तू आबि के गेट पर कला कहने छलक डायरेक्ट अंगना तू चलै छौ अंगना आबि तऽ लाज हम के नहि लाजो तऽ होइ छै। कैला लाज होइ छै? हम तोहर बेटी छियै तोहर दामाद छौ आँय अखने हम सब जिंदा छियै आ तोरा आरके बेटा पुतोह भगा देलकै कि ने? अरे हम सब राखबै तोरा खेबा खींचा सब चीज जोड़बै हम। सही बात कहै छनि बाबूजी। आँय? अरे हिनका लिए बेटा पुतोह मरि गेलै भले, लेकिन बेटी जमाए तऽ जिंदा छै। की कहू नमहर, जब तक बेटा रहै छलै तब तक बड इज्जत दै छलै, आ जहिया से चलि गेलै बाहर तहिया से ओहिठाम तरसाबऽ लगल हमरा। बाप रे बाप, बुझक तऽ तते ने तरसाबऽ लगल से नहि के लाइट लऽ के से हमरा एरे एरे मारै छलै हमरा। एकरा एयर में घाव नहीं भऽ जेतै? एकरा बाप दाखिल के जे एयर लऽ के मारतै तऽ पैर में घाव नहीं भऽ जेतै? आँय बूढ़ बाबू। पुरान के लोक मारि के मारतै आँय? बाबू, एको तू रत्ती दवाई पे शरम हमरा विचार जे नहि चले छै। तऽ आ अभी तू तू गेट पर बैस के कहने छला हमरा कैले आँय तोहर बेटी मरि गेल आँय। से तऽ एकदम कम लाज से कम लागै हमरो छलै तऽ हमरा। कहबाक चाही आँय, ताकि हम ओहि कष्ट से हम हिनका निकालि के हम एतऽ आनितहुँ। आयो बाबू, तोरा एते दुख तकलीफ देलकै भौजी, लेकिन तू भैया के फोन करके नहीं कहल हगा? हमरा लग मोबाइल से सब कहिए, मोबाइल मांगे छलै तऽ ओ अपने बतिया लै छलै साइडमे, हमरा देबे तऽ करै छलै, तऽ की करियै? लेकिन ये ना होने होना चाहिए भौजी के, एना नहीं करना चाहिए ओकरा। एक नंबर के कसैनी है डकिनिया। नहीं तऽ क्या नहीं गेलै कतऽ से हम कोन घड़ी में हमरा भैया के कपार में बथा गेलै ग। अरे जकरा घर में एगो बच्चा नहीं, जकरा घर में एगो बूढ़ पुरान नहीं, ओ घर घर कहलाय छै आँय? अरे हमर साला साहब तऽ कते भागवला छथिन कि बूढ़ बाप या वृद्ध कम से कम दरवाजा तऽ ओगरने रहैया आँय? हमरा सबके सिहन्ता लागल रहैया कि काश हमरो बाबू रहिते तऽ ओकरा सेवा पानी करितहुँ, कम से कम घरमे तऽ लोक बुझैते आँय? आ दवाइयो ने बाबू के कर रहल छै, दवाइयो ने करै छै। देखा खोखी से दवाइयो नहि दैया कोनो चीज खाय पियै लए। देखियौ खोखी से केना भोजन सब से घबराबत नहि नहि दैया कोनो। घबराबत नहि, ई बेटी जमाए लग एलखिन हँ तऽ हिनका सबटा भार बेटी जमाए उठेतै। आब रहि गेलै बात साला साहेबके, तऽ हम अखन के अखन हम साला साहेबके फोन करै छियै आ ओकरा सबटा बात हम बतबै छियै, सबटा बात। अखन तऽ मोबाइल लाउ, मोबाइल लाउ। बाप रे बाप, लिअ एहनो मोबाइल लिअ। बेटा पुतोह होइके चाही आँय, जे एक बूढ़ बापके दुख तप तकलीफ देतै आँय? कते शरम वाला बात छै, कते शरम वाला बात छै। हेलो। हेलो। साला साहब। हाँ मेहमान जी, की हाल समाचार है यौ? बढ़िया छै, बढ़िया। कुशल छी ना? एकदम कुशल छी, अहाँ ठीक छी ना? हाँ, हमहूँ कुशल छी का। हाँ, अहाँ आनंद में रहू, आ तब बाप दुख तब तकलीफ काटि रहल यऽ ताहिके अहाँके एको रत्ती धैने फिकर नहि। हाँ, दुख तकलीफ हमर बाबूजी है। की बुझाइ है अहाँके, की बुझाइ है यौ? यौ अहाँ केना बुझै छियै आँय? केना नहि बुझबै यौ, अहाँके कनिया बाबूजी के धक्का मारि के घर से भगा देलकै आ बाबूजी हैया हमरा ओतऽ आबि के हमर कनिया? हाँ। बुझियौ आइयो हम पूरा जिम्मेवारी कनिया के दया छलियै का। है बाप के अलुआ जिम्मेवार दऽ के एबै अहाँ, अहाँ तऽ आओर मन चस्का के आयल छियै। हैं, जब अहाँ कारा शासन केने रहितियै ने अपना कनिया पर तऽ एहि तरह के बाते नहि होइते बाबूजी साथी। हैं? यौ पाहुन, ओकरा समझा देने रहियै कि बाबू के जे समय पर पंथ पानी दिए के है, दवा बीरो दिए के है। कहि दिअ खोलि के साफ साफ कि अहाँके बाबूजी आब अहाँके बुते नहि सम्हरत तऽ हम अपन राखब अपन। यौ नेमान, एहन बात नहीं है। एहन बात नहि है तऽ अहाँके जते जल्दी हुए ओते जल्दी आउ, तऽ आउ, अहाँके प्रूफ करबा दै छी। अच्छा ठीक है, ठीक है, जब एहन बात है तऽ मारल छी फ्लैट पकड़ कऽ। हाँ आउ, हमरा घरे पर जायब, आउ। अहाँ घर पर? हाँ। ठीक है। ठीक ठीक है, छै। राखू। कथी कहलक ग? आब जो कहे एहन बाते नहि छी। देखियौ, अखन तक विश्वास नहि होय साला साहब के कि हमर कनिया एहि तरह के बात घरे वाली के बाते करे वाला छै, घरे वाली के बाते करे वाला छै तऽ अबैया ना? हाँ हाँ, आबै है, कल के फ्लाइट पकड़ के आबै छी। तब तक बाबू के खाना खाना पीना खुआउ। नहि, एखन खाना नहि खायब, एखन पानि पी। नहीं नहीं नहीं, खाना खाना खा दियौ, परसू परसू लगा निकाल दै छी खाना। निकाल। हमरा अखनो तक विश्वास नहीं होइ है जे हमर जे है कनिया हमरा बाबू के संगे एहन व्यवहार केने होतै आँय। बुझियौ तऽ हम तऽ पूरा जिम्मेवारी देने छलियै अपना कनिया के जे हमरा बाबू कोनो तरहके दिक्कत नहि होइके चाही, ओकरा समय पर पंथ पानी आ दबाइ बीरो अहाँ दैत रहबै आ हम समय समय पर पाइ भेजैत रहब। लेकिन देखियौ कहाँ दून हमर बाबू जे है हमरा बहिन ओतऽ चलि गेलै हन आ पाहुन फोन केने छलै कऽ, कोन बात है की है से नहि जानि। लोक झूठो में कहै छै बेटा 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 पुतोह बेटा पुतोह बेटा पुतोह, आँय भरि जिंदगी भाई कमा कमा के बेटा पुतोह के दै है, लेकिन एक दिन की करे उएह बेटा पुतोह घर से धक्का मार के भगा दे है, तब जाके धरती और आसमान सुझाए लगे है इंसान, तब जाके उएह हमरा ससुर के भेलै। सबके दवाई आइ देखक ना। भरि जिंदगी कहलकै हम बेटाके अरैज के ई देबै ओ देबै बिल्डिंग पीट देलकै बेटाके आँय आ एक दिन की देखै पड़लै दिन आँय ई दिन चलि एलै कि पुतहु हमरा धक्का मारि के घरसँ भगा देलकै ताहि दुआरे कहै इंसानके केकरो लए ओते नहि मरबाक चाही जे जिंदगी यऽ से भगवानके नाम लऽ कऽ एकदम जियैत रहू आ झूठोके ककरो नाम लऽ कऽ नहि जियू नाम लऽ कऽ नहि पाहुन पाहुन ओ एलहुँ हाँ हाँ एलहुँ कहाँ गए बाबू बाबा धुर जाओ धुर जाओ कोन बाप के खोजे ला एलियै कोन बाप के खोजे ला एलियै हाय कथी कोर लागे ला एलियै हाय, की कोर लागे ला एलियै कथी ला तू पाए लगला आय कन्ना ने कोनो भैया बाबू कन्ना ने कोनो तोहर घर वाली जे ये लग मारि मारि के जे भगल का तू कोना ने कोनो हाँ हाँ ए लग मारलक हाँ अरे देव राम राम बाप आइयो इहे कहू के सिखा के जाइ छियै जे हम जा रहल छियै बाहर हमरा बाप के मारि के भगा दिया यौ पाहुन हम किया सिखेबै धुर जाओ। आँय हम ना, किया शरम तऽ सिखेबै हेबे नहि हैत। ओ हरामजादी की करके की नहि से हमरा की पता बाबू की जब एहन करतै? तरह के बात है ना फोन पर किया ना पूछला आँय? मोबाइल हमरा दैते नहि छलै अपने गप कऽ लै छलै भऽ गेलै अहें कोन फोन करै छलै तऽ अहें किया ने बात करै छलै बाप से आँय? यो हमरो से कनिया है आइ तारीख पुछियो तऽ मुँहो उठा के बेचारी नहि बाजल हैत हमरा ने आँय? अच्छा ठीक है चिंता हमर ना कर बाप में जब तक जिंदा छल तब तक बेचारी ओ जेहन केलकै तेहन पेतै भैया हाँ ई हालत में कहियो ने बाबू हमरा दुहार पर अबै छलै कहियो ने लेकिन एहन हालत में बाबू के देख के गांव घर के लोग सब बेटा देखने ने आया कहै छथि बीमारी के देह है का फलामा के ससुर के देखलिए गंजिए पहिरने कते दवाई हम खरीद लिए के देख बाबू के बजे के होश नहीं छलै ग गला फंसे छलै ग बाबू के तें ने एलो हन दुआर पर बेचारा आय जब कोनो चारा नहीं मिलले हन त बाबू देखो, तू चलो भैया, चल। आइ जे आई हाइन से नहीं अगर जे बाबू, मर नहीं जैता जेबै। तो कोन बाप लेतिए यहाँ आ ओतबे नहीं नहीं बौआ, हम नहीं आ जेबै। देखियो धोती आ गंजी देखियो केहन मैल समल छै अरे हमर घर वाला तऽ कीन के आनि देलकै दू सेट बाबू के गंजी गमछा लेकिन हम नहीं पहनलियै कैला कि भैया पतिएते नहीं हमरा घर वाले के गे कहत बहिन मोन यऽ की करबी जेना छै हम भए भेलै तेना छै तू बहिन भेली तऽ तू न करबी आय अब ओतऽ दुख पड़े तऽ दौड़ के एलै का भैया लेकिन ओकर परिणाम ओहि मौगी के मिलतै हम तऽ भले अखने तक हम ठठा दै छियै का अखने हाँ भले हम बेटी छियै लेकिन पूरे हक बाप के करे के तोरा छ बुझलह कि ना तोरा से सब चीज करे के से तऽ बुझलियै लेकिन घरके परिस्थिति एते एते खराब भऽ गेल छलै ताहि दुआरे हम परदेश चलि गेलियै बुझलियै एकर दबाइ बीरोके चलते बाबूके आब कहबै घरमे घुसल रहबै तऽ ओहिसँ कोन हमरा आमदनी हो जेतै दू पैसाके देखियो भैया बात ई है कि जिंदगी भरि कमा खटा के तऽ अहाँ सबके देलक जब तक शरीर में हुब्बा छलै जब तक ताव छलै तब तक तऽ कमा खटा के देलक ने यौ हँ देलकै नहि तऽ ओ कोठा जे देख रहल छियै ओ कोठा ककर छै बनायल इएह बाप बाबूजी के के बने, है हाँ। हाँ। आ जब एहि बापके जब एहि तरहके अवस्था भऽ जेतै तऽ की ओकरा मारि के भगा देबै ई उचित बनै छै आँय? मारि के बेला देतै ओकरा तऽ घर से निकालि देबै हम अखनी पहिले मजा ने दिया चलो बाबू चल ताहि दुआरे चल तू ओकरा नहि लऽ जा बाप पता मारि लगै दे छौ। दवाई खिला दी है you और नहीं है विश्वास हौ तू चलो ना तोर बेटा आबि गेला आब तोरा दिक्कत नहीं होता तू चलो चल बाबू तू जा आ कोनो तरह के दिक्कत हेतै ना तो तोरा बेटी के दरवाजा एनी टाइम खुला छै तू चलि अबिह चल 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 साला साहब लऽ जाइ छियै तऽ लऽ जाउ ओहि लए हमरा कोनो एतराज नहि ओना के हरम जादी के समझा दबाई वाला ले। ये परदेश एक बात कान खोल के सुनि लिअ एहि तरह के आब बात हम नहि सुनी कहियो एहि तरह के बात कहियो नहि सुनी ठीक है पाहुन टाइम टाइम से दवाई खाइत रहे बाबू बाबूजी ठीक छै ओरिया के रहथी आ वएह रहते घर में कि हम ही रहबै चलै छी पाहुन जाओ देखियौ अहाँके तऽ भाय समझै बुझैवला है तऽ समझ गेलै लेकिन आइ काल्हिके मौगीमे अहाँ जे है ने ओ समझै वाली नहि रहै छै हर हमेशा चाहे कन हम आजादी से जीव अपना मन मर्जी जीव आँय, ओकरा कोइ कहै सुनैवला नहि रहै नहि रहै छै ताहिके चलते ओ बाबूजीके देखै नहि चाहै हँ इएहके चलते मारि पीट के भगा देलकै जे ई बुढ़बा रहत तऽ हमरा रुकावट रहत लेकिन एना नहि करैके चाही हर पुतोहके फर्ज बनै छै कि अपना ससुरके सेवा करी लेकिन अहाँके भौजाइ केहन है कसैन ओ नैहरामे जेहने जेहने देखने हेतै ने ओहने ओहने हमरा बाबूके साथ कऽ रहल छै खाइ अपना सब इएह भगवानसँ मनैयौ की कनैतो बाबूजीके जिंदगी कटे गेदाय गेदाय बुढ़बा रहै छलक हँ तऽ एनी टाइम खो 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 करैत रहै छलक हँ। जहिया से बुढ़बा चलि गेलै तहिया से सुकून के जिंदगी जियै छी। तैयार तैयार भऽ गेलियै हँ, जाइ छियै नैहरा, आराम से नैहरा में रहबै, अपिन सपिन बढ़िया से करबै। जा रहल छी बढ़िया से। हाँ हाँ, अपिन आ सपिन केना नहि करबे का आँय? अहाँ कखन? अतऽ तऽ सेहो नहि, ताहि दुआरे उदाम भेल छै का उदाम भेल छै। ए हरम जादी, तोरा चर्बी मोट भऽ गेल। हँ, चर्बी चर्बी मोट भऽ गेल। नहीं मारी बुआ, नहीं मारी। चर्बी मोट भऽ गेल। हँ हँ, बेलजिया कहीं के ओना काम तोरा कहि गेल छलियौ तऽ जब बाबू कोन तरह के दिक्कत नहीं होय के चाही, समय पर पंथ दी है, दवाई बीरो दी है, आ से तू मार पीट के बड़ा देने बाबू गे। हाँ, की बुझाइ छी तू गे? की बुझाइ छी? घर में कमरा कोई नहीं है? ई के कहला हम कमाय लागल छलै बाप? के कहला कमाय लागल छलियै? अपना मन से काज कर, अपना मन से। हाय, निकल निकल घर से, जो जो ले ले जो जो कर से नहीं रखो तेरा हम, जो नाकी पलाकी तोरा नाकी पलाकी। जोड़ दिला, जोड़ दिला। केना छोड़ दियौ? केना छोड़? अपना मन से काज करतै ई घर में? आँय, हम कथी ले कमाइ छियै तऽ? करबे केलकै। गे, किया तू मार बोले? किया मारि तोरा बाबू के? बाज ना गे। एली टाइम बुढ़बा के गोमत का का के दिए ना, आ बुढ़बा करल रखे चौकी पर का दिए। तू घर में रहै छी कथी ले से कह। आँय, हम परदेश रहै छियै तऽ घर में तू छी तऽ के करतै? हमर बहिन आ बहिनो आय कऽ कि तू करबिही? निकल निकल, तोरा घर में रहै के जो जो ले देख खाली जा निकल जो ले जो। कथी लगा दै छी बुढ़ा? कथी लगा दै छी? तू भाप बाबा के देरी पर यहाँ तू जो तब जो ए तो तोरा हम जो जो नहीं। माफ कर दिया, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल। माफ कऽ दियौ तोरा? बेर बेर के यहाँ घाटी हौ, जखने मार छौ तऽ तू लाठी पलाठी दिए लगै छै आ गोला के पकड़ लै छी तऽ माफ कऽ दिअ, आ फेर वएह लीला चालू कऽ दै छी फेर से। आब नहि करबै ऐसन काम। कान पकड़, कान पकड़। बाबूजी, अरे माफ कर देती। माफी मांग बाबू से। माफ कर देती। आइ दिन से नहीं बहाना करब, तुरंते फेर कऽ ले फेर ओना। नहीं, आब ना हम नहीं। तऽ माफे कऽ दै छी। बाबू, बैठ जाओ, जा घर जाओ। बदमाशी का काम जेना करो तेना रहल के घर में न तो अपना मन से चलबे तताय दो हम लाठी से सीधे पीटी के ससारि देबो। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आँय, केहन केहन बोल बाहर मौगी सब भऽ जाइ है। आँय यौ सरकार, बोल बाहर किया भऽ जाइ है? मर्दबा सब नहि सकपंच के रहै, तें दुआरे। यदि मर्दबा सब ओकरा पर टाँटि रहतै आ सकपंच केने रहतै तऽ मौगी आसमस नहि होतै आ टसमस नहि होतै। खुल्ला छोड़ि देबै ढाकर नाही तऽ ककरो बिरार आ ककरो मकइ चढ़ि जेतै। ताहि दुआरे कहै छी कि घरवाली जे हमर एहन काज केलखिन तेहन अपने सब काज नहि करू, ई ठीक बात नहि छै। वृद्ध बाप हुए, चाहे माय हुए, चाहे साउस हुए, चाहे ससुर हुए, ओकरा नीक जगह सेवा सत्कार करू, ओकरा कनिको ठेस नहि पहुँचैयौ, कोनो दुःख नहि दियौ, बुझलहुँ? नहि तऽ ई खराब बात है।